नमस्कार, जय मिथिला जय मैथिली। हम छोट भाई गौरव प्रणाम कऽ रहल छी और अखन हमसब भूपा ग्रीन होटल में छी, जेकि दरभंगा NH 57 के बगल में अछि और हमर सबके कार्यक्रम ज्योति चौधरी लाइव शो के माध्यम से अछि। अखन कार्यक्रम में किछु टाइम विलम्ब छै तऽ हमसब ओहिना घुमि रहल छी। छोट भाई के ब्लॉग के माध्यम से अहाँ सबसे बातचीत राखी और हमरा संगे ज्योति चौधरी जी छथि, देवेंद्र जी छथि, मिथिलांचल के नंबर 1 ऑर्गन वादक अभिषेक भैया छथि, पैडिस्ट छथि नीतीश जी। अब अहाँ सबके बीच ज्योति जी और देवेंद्र जी किछु बात रखते हैं ब्लॉग में। जी नमस्कार, प्रणाम। जे भी गौरव मिश्रा लाइव शो के देख रहल छी और हमरा पता है जे गौरव मिश्रा मैथिली मंच पर चढ़ते तो अपने सब खूब रास लाइक शेयर कमेंट पहले दबा के दऽ देबै। एहि दुआरे एखन हमसब छी स्वामी विवेकानंद कैंसर अस्पताल के बगल में भूपा ग्रीन पार्क स्टेडियम, ओहिमे छै आइ सुन्दर सन कार्यक्रम। जतऽ आजुक सुन्दर सन कार्यक्रम हमरा सबके आयत तऽ सब गोटे से आग्रह जे नजदीकी श्रोता सब छी सब गोटे आबी आजुक कार्यक्रम में और कार्यक्रम में आबि के कार्यक्रम के सफल बनाबी। और देख रहल छी समस्त टीम। सबसे पहले तऽ हम अहाँ सब गोटे के गोर लागै छी और बता दी कि डायरेक्ट किया नहीं कहलखिन जे हम आयल छी कथी छै Bhupa restaurant, Bhupa green restaurant, हाँ जे भी किछो कहै छै कैंसर हॉस्पिटल के बगल में। कैंसर के जरूरत की छलै बजै के? जरूरी छै नियरेस्ट में जे नजदीक में जे चीज रहते, जे चीज लोग ज्यादा जानै छै ओ जरूरी छै। जिनका जिनका हाँ जिनका दिक्कत हुआ नहीं देखल हुआ सीधा स्वामी विवेकानंद हॉस्पिटल लग में आबि जाओ, शांति से बैस के कार्यक्रम के आनंद लिया। तकर बाद सुंदर सुंदर भोजन भात के सेहो व्यवस्था छै, जे खा सके। भात देवेंद्रे बनेलखिन, घुमा के देखा दियौ, देखियौ एकदम घुमा के देखा दियौ। ई छै वरमाला के मंच और इम्हर होटल छै पीछा में और उम्हर देखो उम्हर। और अहाँ सबके हम अपन ब्लॉग में एडिटिंग कऽ के और बहुत सारा चीज ओजका प्रोग्राम के जे भी याद देखायब। बस अहाँ सब अपन प्यार स्नेह अपन छोट भाई गौरव पर देने रहियौ। धन्यवाद। ठीक जय हो, जय हो।